कथी करबह तऽ भगा देलकै दुनू के घर से तऽ कतऽ जेबै हमरा कुछो समझमे नहि अबै है। बाबू बाबू घर पर जाइ बाबू तू हमर बात सुन ना मरला से कथी टेंशन दूर भऽ जेतै आय तू मर जेबा तऽ हम केकरा लगे रहबै बाबू हमर बात सुन बेटे सब कुछ नहीं होए बेटियो होए बेटियो जे बेटा कह सके ना वो बेटियो कह सके तोरा टेंशन होए ना बाबू तोरा चिंता होए ना कि तोहर जिंदगी केना कटत तोहर बेटी अभी तक जिंदा है बाबू तू टेंशन नहीं ला हमरा लेबर मिस्त्री में खटऽ पड़तै हम खट के तोरा कमा के खिएब लेकिन तू ई बात नहीं बोले कि हम मर कटऽ जेबे तोहर बेटी तोरा बिना मर जेता बाबू तू टेंशन नहीं ला हम तोर बुढ़ापा के लाठी के सहारा बनबो हो तोर बेटा से व्यवहार निकल गेलो तो कथी भऽ गेल हम छी ना तू चल अभी एतऽ से गे माय गे माय मर्दबा अभी तक घरे नहीं एलै कभी पठेलियै ओकरा जे बाबू का ठसकी को खोजि कऽ लाबू गा तऽ अभी तक नहीं एलै हमरा बुझाइ है कहूँ छोटकी लए तऽ नहि चलि गेलै बुढ़बा ठसकी राखि तऽ नहि लेलकै गे माय गे माय ओहो मौगी एक नम्बरके लोभी छै हमरा जा कऽ देखऽ पड़तै नहि तऽ बुढ़बा हाथसँ निकलि जेतै तऽ बूढ़ा पिलसिंगो हाथसँ निकलि जेतै मर्दबा भरोसे नहि रहबै हम मर्दबाके भरोसा पर नहि रहबै हम बाबू चाहो ओ बाबू यो बुढ़बा कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कतऽ की जगह तसके बाप रे बाप सब तरबुआ लेल लेकिन कतौ नहि दुनू भेटल हमरा कतऽ चलि गेलै दुनू यो पटिया भैया हाँ कहलियो ह कथी बाबू के निमन से कला न रखी चाहो तो सब अरे कथी निमन से रखबै देखी ने दुनू कतऽ ने कतऽ भागि गेलै ओकरे खोजी छियै तऽ घर में जे दशा अहाँ करबै उपद्र देबै घर में तऽ घर छोड़ के बाहर जतै कि न जतै रे कहा कुछो भेलै उ कत के ठसकी गोर जाति छलै बाव के बुझलियै तऽ तोर भौजी कथी ने कथी कहि देलकै कमे बात कहलकै दुनू कोइ भागि गेलै घरे से आब खोजी छी भेटबे नहि करी तभी से कनिका बात कहती तऽ घर छोड़ के भागि जतै आदमी ई बात कहू ने कि बहुत और नंगटिनी हो तू अपना मुँह से से बात कहबू ए हमर बहू बड खराब है आ तोर बहू बड़ नीक हो रे तोरे बहू बड खराब हो बुझलियै कह दै छियो हमरा घर वाली के बारे में एक शब्द जे बदला ना भैया हम न मानबो तऽ केना कट कटा के लगलो तोरा बहू के बारे में बाजि देली ओनाहिते हमरो लागि जेतै तऽ हमरा घर से भगली कहियो हमरा घर से भगली कहियो ठस गया हमर बाबू ठस के हमर बाबू तोरा घर से कला भगी छौ न राखे में सकिता न तऽ बोल दा हम अपना घर ले जाइ छी हम अपना घरे राखब सेवा पानी करब केना तू अपना घरे राखि लेबही रे अभी टाइम है ने 6 महीना के बात भेल छलै ने 6 महीना में तो हमरा में रहते 6 महीना तोरा में तो अभी टाइम है अभी बाबू तोरा घरे जेतो तो ओकरा भेज दिन हमरा घरे बुझले से न चलतो से न चलतो कथी रहे पंचायती में भेल कथी पंचायती में रहे भेल कि 6 महीना पार लगलै आ 6 महीना में जे दुख तकलीफ देतै तऽ बुढ़बा के जेकरा लग मन होतै तेकरा लग जा सके हमरा अभी मन है हम रखबै बाबू के हम जाइ छी खोजे का अरे हम दुख तकलीफ देबे ने केली तऽ केना तू अपना रख लेबी आइ कैला कनित रहली हमरा घरे ओ अब कैला कर छली से बुढ़बा से पूछबै ने हम पहिले भेटतै तब ने अगर ये कूदऽ लागी छै अभी 6 महीना में बहुते टाइम है अब बेसी उल्टा सीधा बतियेला पंचायती में बैठलियो बीच में 10 जूता मरबो पंच से हम अरे उल्टे हमरे 10 जूता मारबे अरे कहीं ना लोभ लागल अब बुढ़बा के अभी पैसा छूटे वाला है त आय ए लोभ होतो तोरा दुनू प्राणी के तोरा दुनू प्राणी के लोभ होतो हमरा एक पैसा के लोभ नहीं बाबू से हम सेवा करे चाहे छी बाबू के सेवा ए तोरे माया बाबू हमर हेबे नहीं करे हमरा जन्म दे नहीं ना है हमरा एको रति माया ना है बाबू सुना कह दे छियो अभी से लेके साँझ तक बाबू के हमरा घरे पठा दिया हूँ देखी तऽ कहीं फेर हमरा घरे पठा दियौ सार उन्नूस खोजी छै आय कत के झगड़ा करऽ चाहै छै रे पोठिया नहीं दौड़े वाला फेर सालिए पोठिया से बुझलिए लेकिन बाऊ के भेज दिन घरे तोर तू खाली हमरा चपेट में कहियो पड़ जा। परवा चिका ने गर्दन में सोर के फेंक देलियो तोरा, सब मटियारी खेत ले ले के कब्जा करके बैठल था, बलुआवा खेत सब हमरा हिस्सा में। हाँ तो हम ही ले लिए थी, बाप हमरा नाम पकड़ के तब ने हम ले लिए। आ ऊपर से दुखो दे छु। दुख आ तूहे पलवा जका गर्दन मोड़ देबी, हमरो अभी चुट्टी जका मसाला मसैर देबो। हाँ चटनी बना देबो चटनी। हम तोरा जोरे लड़े न चाहे छी बुझला। बाबू जे होते हमरा घरे अपना मन से तो हम रखबै, हम स्वीकार करबै बुझलू। रखबी है। हाँ अपने मने राख लेबी, देखबै तब देखबै। सार बुझ गेल है ना कि ढौआ छूटे वाला है बूढ़ा पिलसिन के, एकर बहु कम तेजी मटकी। ढौआ के नाम सुनते जे गेलिए खोजे, ढौआ कोनो न कोनो विधि से हमरे घरे आवे के चाहे बूढ़ा पिलसिन वाला, न तो हमर बहुत हमरा कटते। बम बम या बम बम के होता चिचिया छै my गे my केनी से शुरू जाय उगलै साई अंगना में ने कथी भेल? ओना केना ऐठै छ फाटै छ, बुढ़बा हेरा गेल है आ ठसकियो हेरा गेल है, तै लागी खोजे लागी एलियो। आया दीदी बुढ़बा ठसकी धिया पुता है कैसे हेरा जेतै गा? कोई ना घर से भगा देलिए गो। हे ओना चहर बाज के हमरा ले नहीं बाज, हम जान बुझ के बुढ़बा के भगा देलिए। ओने त नहीं भागल होते बुढ़बा ठसकी, कुछो कहने होई तब ना भागल है के। हे ओते तोर हम रामायण कथा सुनाई जे नहीं आयल छिए, हम खाली एतबी पूछै छिए बुढ़बा आयल छ तोरा ला? नहीं आयल बुढ़बा हमरा ला। हां त नहीं आयल है त नहीं कोनो बात, एता नहीं त नहीं राखिया पठा दिया हमरा ला बुझला? जाओ ना पठा देब की। काका एना गाल पर हाथ धर के बैठला से होता, कोनो ने कोनो उपाय तो सोचऽ पड़ता नहीं हो। एगो बात कहत अछैत बेटा पुतोह में तू बौआइ रहल छ, ओहि घर से ओहि घर, ओहि घर से ओहि घर कऽ रहल छ जर जवान बेटी को लऽ के, हैं? कुछ तो सोच। हो भैया बाबू कथी कर सके, ओकरा दुनू के समझेबे करै छै, आब दुनू नहीं समझै छै तऽ एहिमे बाबू के कोन गलती? गे ठसकी बुझलिए काका कुछो नहीं कर सके, लेकिन काका तऽ पहिनते ही गलती कऽ चुकल। आँय एगो बात कहत, ओकरा गाड़ी दिन के लागी सोच के जीविका जमीन राखक चाही कि नहीं राखक चाही कि दुनू बेटा में फाटि देलकै आ ई कतौ भऽ के नहीं। हो भैया जे भेलै से भेलै भऽ गेलै ने, ओकरो दुनू भाई के सोचे के चाही ना कि एगो बाप है एगो बहिन हवे, ओ घर से भगा देबै तऽ कतऽ भटकतै नहीं भटकतै, लेकिन ओ दुनू सोचबे नहीं करे है। ठसकी हमहूँ कोनो दूर के लोग नहीं छी, इएह समाज के लोग छी बुझलिए। ई सब अत्याचार करे तोरा सब पर तो तू सब टेंशन नहीं ले काका, तू सब टेंशन नहीं ले काका, आ तही रही हमरे घरे रह बुझल। तू सब कते खेबे पीबे करबह आँय, ओहिके लागी हम सोचू, तू ओतही रह। मरे के बात करे छ काका तू, यहाँ कुत्ता सब के खातिर तू मरबह आँय? और तू अभी तो जीव 10 वर्ष जीव काका, तू ओते टेंशन नहीं ला। तू जे अभी तक मरि जबह तो ओकरा के देखऽ वाला, ओकरा के देखतै? हाँ तोरा एकरा खातिर जिंदा रह पड़ता काका बुझलह। अच्छा टेंशन नहीं ला, तू सब अते रह। जो ठसकी बहन जो घर में नाश्ता होते रोटी होते सब्जी काका के दही खेते। हाँ, लेना दूध थरिया में लगा हम खाइए ले। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, सब तर खोज लेली थसकी के ई बुढ़वा के, कतौ नहीं मिलले, कतऽ चलि गेलै नहीं चलि गेलै। बाप रे बा इहो कतऽ चलि गेलै। आया कतऽ गेल छलियै? भेटल बुढ़बा? कहाँ भेटलै? अहाँ कतऽ गेल छलियै? ये हमहूँ गेल छलियै बुढ़बे के खोजऽ के लागी, बम बम अंगना गेल छलियै। बम बम अंगना गेल छलियै? हाँ। है कथी करे गेल छलियै ओकरा अंगना? देखऽ गेल छली जे दुनूटा बाप बेटी ओकरा अंगना में जाके तऽ रहऽ तऽ नहीं लगलै, लेकिन ओकरा अंगना में नहीं रहै तऽ बुढ़बा गेलै तऽ गेलै कतऽ यै? ये हमरा कथी बुझाया बा, हाँ। बाबू आ थसकी कतौ जाके आ फांसी लागि के मरि गेलै बुझलियै, भेटबे नहि करी कतौ। केहन बात बजै छियै? अहाँके बाप अहाँके बहिन कौआ के जीव खेने है, उ सब मरे वाला नहीं है। करकट साप है, करफुटा बुढ़वा सोचलकै कथी हमर तऽ बूढ़ा पिलसिंग उठै वाला हेबे करल है, एना कर छियै बेटी के लऽ लै छियै हमहूँ घर से बाहर गे हमहूँ बुझी छी ती बुढ़बा घर से बाहर चलि गेलै, लेकिन पीत के मारे उ कुछो कऽ लेने होती तब। अहाँ कने झूठे फूसे के टेंशन दै छियै हमरा। हम तऽ कहै छियै कथी, उ दुनूटा मरि जेतै ने तऽ जिंदगी भरि के बोझ हमरा कपार पर से उतरि जेतै, बुझबै? दुईटा काल कोन से हमरा अंगना से दूर भऽ गेलै। कनिको खेबै नहि तऽ आराम से रहबै। तऽ बुझी छी ती बुढ़बा के आ उ थसकी के अहाँ कहै छी मरि जेतै, लेकिन जे अभी इनकम आबे वाला है, मनी अब पावरफुल, बुझी छी कि नहि? राजा मरि गेलै तऽ राज चलै है कि पड़ले है? आँय, बुढ़बा बुढ़ा पिलसिंग नहि देतै तऽ भुखले मरि जेतै। बिजली कहाँ दूर कि लाबै कोनो जोगाड़ कऽ के खेबै। कोन जोगाड़ आब तऽ होइत, आब तऽ कोन जोगाड़ होइत? तऽ तूहे करै छी, तूहे करै छी। हमर पिता के धऽ दे, एक कप चाय बना दो हमरा लागी, जाओ, माथा दुखाय है। हम चाय बना दिए? ये अहाँ के हाथ से पिए के मन करे, बना दो ना। आर तोरी अभी ओतबो काम नहीं कर सके छै हमरा लागी। अभी कहीं चाय बना दे, कनी दिन के बाद कहते नुआ खींचते लगी बाबू बा। नुओ नहीं, मर्दबे खींचे है, घर वाली के सामा पड़े है। तो कथी भेल? अरे बाप रे बाप, मीत पियब दीदी। रे कौन ही बा, बाल दिन को तीत चाय पीना छी कि चाय मीठ है? मीठ है। तो जो ना बना कर ना आगे था कुछ कर दियो। दूध के थी पानी के। कथी के जो दिमाग चाट के धऽ देने हब। आश्चर्य के बात है, ई दुनू टा कतऽ चलि गेलै?